होइए। अहाँके भैया भौजी धमकी दऽ के गेल, अपना दुनूके साथ किछो कऽ नहि दे। कथी कऽ देतै? हमहूँ ओकरे भाय छियै, डराय वाला हमहूँ न छियै। अहाँ ओते टेंशन न लू, चलू जाउ, हम कनिका देर में अबै छी। आगे थसके अपना दीदी के बियाह के तऽ भोजो ने खियौलही बा। आगे फ्रूटी, हमरा आर के एते क्षमता है से तोरा भोज खिएबौ? यहाँ पता नहीं हो क्षमता नहीं तो बम बम के फंसा के तोर दीदी बियाह कर लेलको। केलु के बियाह हमर दीदी आ छाती पठो तोरा सबके? तो हमरा केला छाती फटत? तू कोनो छोरा मर्द के फंसा के बियाह कर ले, रुपया नहीं खर्चा है। ए, कुछ ज्यादा बोल रहा छै फ्रूटी, बुझली? गाड़ी नहीं बोल। जेहन करनी हो ने तेहन तो कहै छियो। कथी कहलियो गो से? हाँ हाँ, हमहूँ देखबो कि तोहर बाप कते पैसा खर्च करो तोरा बियाह में, 50 लाख रुपया दऽ देतो, बुझली? हमहूँ सब टोले में रहबे। केनो करते ने तो नीके घर में हमर बाबू बियाह करते, तोरा बहन जकाँ नहीं उड़हट जेबै। हाँ हाँ, जो तोरा सबके मुंह देखे तो लोग के जतरा खराब हो जाए, जो। कथी 1 लाख? अरे 1 लाख कथी, तू 1.5 लाख ले, 1.5 लाख तोरा देबो। शिवा के इज्जत के सवाल है, शिवा इज्जत के खातिर अपना बापो के नहीं चिन्हते, उ तो हमर भाई है। रह गेलै सवाल ई, 1.5 लाख दै छियौ, लेकिन दुनिया में उ रहो के नहीं चाहिए, सांस प्राण ओकर जब तक नहीं छूटे तब तक तू वापस नहीं दिया। काम का कहे तोहर पैसा ये हाजिर हो। हाँ, ठीक है। अरे तू काम क के आ, लेकिन एक दिमाग में रखिए कि उ जिंदा नहीं रह के चाहिए। तू काम क के आ आ तोहर जे है ने पेमेंट ये रखने छियो, काम क के आ तुरंत, तू हैंड टू हैंड तू ल ले। जल्दी सर तुवे के काम से लेकर मर गेल गे बाबा, बाबा, बाप, कोई चाह उठाओ ना। हाँ दोस्त, हम आबि गेली 2 मिनट में, कैला अहाँ टेंशन लै छियै? दोस्त राखू तऽ फोन। ई केना पड़ल है, केना कुहरे है जा? ओ बाप। बाबूजी, एहि जे कैला अहाँ खसल छियै, की भेल से कनै छियै? यो बौआ, यो बौआ, जरना लगबै छली के दिन पछाड़ी से ठोकर मारि देलकै, देखू ने टांगे ने उठो दे। भौजी, के ठोकर मारला से चिन्हली चिन्हली अहाँ? नहीं चिन्हली गो। अच्छा अच्छा, चलू तऽ अहाँके हम ई दोकान पर दवाइ दोकान पट्टी करा दै छियै, हम छोड़ि दै छियै, अहाँके घरे पुगा दै छियै। होते कनी उठाओ तुम। उठू, चप्पल हाथ में लऽ लिअ, ढकिया के छोड़ि दियौ, कखनो तो लऽ जाउ। नहीं लालून ढगिया। एह तोरी में, ल चलू तऽ। ये आब तो बड़ो जाय में एकदम शरम अभी है। लोग सब देखी हमरा आबित तऽ पता न कथी गुदुर फुदुर गुदुर फुदुर करैत रहै छै, देख के आ मुँह घुमा लै छी। से की कहू, एते बेइज्जत फील होइए हमरा। ठीक छै, अखन समय छै, कुदुर फुदुर करे कर दियौ। अहाँ सुनू ने, चुपचाप बर्दाश्त करू ने। हमहूँ एक इज्जतदार आदमी छियै, हम सारा मामला हम फिट कऽ देने छियै। देखियौ ने, 6 दिन के बाद अहाँके रिजल्ट आबि जेतै। आइए अहाँ तऽ देखते छलियै ओकरा, हम कहियो अपन देवर मानली? सब दिन अपना बेटा जाहित मानली। आय से केहन निपनिया भऽ गेली, किनको ओकरा मनमे ख्याल नहि अलै कि हम अपना भाभीके केना एते बड़का बड़का बात कही या केना ई करम कर। अरे अहाँ की कहै छी? अहाँ तऽ अहाँ, हम तऽ ओकर अपन खून छियै, एक मतारि बापके जन्मल छियै दुनू भाय, से हमर इज्जतके कनिको ख्याल नहि रखलकै और अहाँ करल छी अपनाके बारेमे। नहि, ऊ एहन बेशरम है, एहन बेशरम जे आइ तक दुनियामे कतहु नहि देखलियै कि ओहन बेशरम कोइ निकललै। एक रति भाइके इज्जतके ख्याल नहि केलकै। ओकर नाम अहाँ कथी लऽ रहल छी हमरा लग? ये कथी लागी ओते दिमाग खराब कैले छी सोचि सोचि के? आँय, गाँवके लोग सब चले न दे है। हम कथी कहै छी, छोड़ि दियौ घर दुआर आ चलू 1-1.5 महीना बाहरे रहब, माहौल शांत भऽ जेतै ने तब आयब। पागल भेलै की? दिमाग नहि किनको? एतेक जल्दी हम हार माने वाला आदमी नहि छियै। ऊ जे सोचे है कि हम दुनू प्राणी मिलके ऐश कर लेब, खुशी खुशी जिंदगी बिता लेब, ऊ चीज हम कखनो नहीं हुआ देबै। अहाँ चिंता साफे नहीं करू। कथी ने चिंता करू, हमरा तऽ चलल नहि होइए। हाँ हेलो, चलि गेलै दुनिया से। हमरा अहाँ से इएह उम्मीद छलैए कि अहाँके हाथ से ओ बचि नहि सकै है। चलू ठीक छै, अहाँके हमर जे वादा छलैए ने एकदम ओ चीज अहाँ लए राखल है। आउ, काम भऽ गेलै, अपन पेमेंट लऽ लिअ। हाँ हाँ, नहि कोनो बात, अहाँ नहि आबऽ सकबै ने, अहाँ कहू ने, तैयो कहबै ने तैयो हम आबि रहल छी। अहाँके जे हम गछने छी तुरंत हम पहुँचा रहल छी अहाँके लिए। ठीक छै, राखू। हाँ, ठीक। आइए कथी लागी एते हंसले छै? कोन काम भऽ गेलै? अहूँ सुनबै तऽ अहूँ खुश भऽ जेबै। दूर कहू ना जल्दी से, बात बड़ा बनाबै छी अहूँ की ना। भऽ गेलै काम खलास। खलास? केकरा खलास ये? नहि बुझलियै? एकरा लेल हम अहाँ चिन्तित छी, दुखी छी, तकरा दुनिया से हटवा देलियै। नहि बुझलियै? ये जेकरा लागी हमर भाई हमरा से दुश्मनी केलकै, ओकरा यानी कि बिजली के दुनिया से हटवा देलियै। कथी? ओई बिजली के मरवा देली यहाँ? के माय के माय, यहाँ यहाँ पागल छी? ओई सब के चीज में कैला यहाँ पड़ली? अभी तो पुलिस थाना होती, कथी कथी होती, यहाँ को पकड़ा गेले, कुछ भऽ गेल तऽ हम की करब? ओ पाओ पाओ। ओहि ले अहाँ केला चिंता करै छी? हम अपन सोचि समझि के कदम उठौलियै यऽ। बाजू ने धीरे, बाजू ने, देवालो के कान होइ छै पागल। हमरा इज्जत पर पड़तै, ई चीज हम कखनो बर्दाश्त नहि कऽ सकै छी। अहाँ एकदम फिक्र रहू। चलू ने, ठीक भऽ जेतै। किनको राम नहि बुझाइ है। बम बम भैया, बैठू भौजी, बैठू। बम बम भैया, एनी आबा, निकला जल्दी। कथी भेलियो? कथी भेलियो? कथी कथी भेलियो? भेल? एकरा एक्सीडेंट भऽ गेलै, केने के ठोकर मारि देलकै। एक्सीडेंट भए गेलियो? हाँ। भैया होबै जे छल चौरी में। बेसी चोट लागि गेल होबै। केना भऽ गेलै दीदी? कतऽ भऽ गेलै ये? बाज ना। कथी से लागि गेल चोट? अबै छली झरना लऽ के ढकिया में आ पछाड़ी से कोन दूर मोटरसाइकिल वाला ठोकर मारि देलकै। मोटरसाइकिल वाला? ओ। न चिन्ह सकली ओकरा के रहलिए? नहीं चिन्हली, चिन्हती तऽ कहिती। मोटरसाइकिल वाला के बचन नहि घसि लेतै, लकवा धऽ लेतै। अरे बम बम भैया, ओकरो से दुश्मनियो उश्मनियो हत अपना गांव में तोरा? दुश्मनी कहाँ भए गाँव में हमरा केकरो से? उहे एगो भैया नाराज है हमरा से, से है ने, दुश्मनी कहाँ है? ये रोड पूरे खाली छलै, हम कते कात आबै छली से ओ बीच में नहीं जाके हमरा बड़ी जोर से ठोकर मारि देलक। हमरा बुझाइ छै ओ जाने से मारे के कोशिश केलक कोई। ओना नहि बोल दीदी गए, तोरा कुछो भऽ जेतौ तऽ हम मरि जेबै। आब हम सब बात बुझ गेली। ई पूरा करनामा हमरा भैया के है। साला हमर जिंदगी बर्बाद करे पर लागल है। ओकरा घर में ना आगि फूक देली, ओकर संसार न चला देली ना तो बम बम नाम ना हमारा देख लेबे। शांत भऽ जाउ ने, कैल ओते बिताइ छी। हम थोड़ी ओकरा देखलियै जे के छियै नहि छियै। झूठे के केकरो पर आरोप लगबऽ लगै छियै अहाँ। ये भगवान घर में देर छै, अंधेर नहीं छै। हम ककरो साथ बुरा नहीं केने छियै जे भगवान हमरा साथ बुरा करतै। बचि गेली से 1 लाख। ओइ सार के तो कुटकट्टा मशीन लेके कुट्टी कुट्टी न काट देली ना तो नाम न देख लेबे अहाँ। ये सुनो ना, कल ओते ए, सुनू, ले जाओ अहाँ दीदी के घर। आइए तो हम बम बम सार भैया, पागल भऽ गेल ए, पीता। तू हटा ना, हटा ना अभी हमरा आगू में से। ये सुनो ना। भौजी, हमरा बुझाय कि झगड़ा फंसा ले तू। झगड़ा ना, अगर सार के पानी में न बुलबुलैली ना, पानी में न बुलबुलैली तम फुला देबे आइयो। ये बौआ, कहीं का जाओ ना अहाँ एकरा पछाड़ी पछाड़ी कुछो कह ने बैठे। नहीं नहीं, हम नहीं जाब अहाँ दुनू के, अहाँ सबके झगड़ा में पड़े के लागी, हमरा नहीं मतलब है से। गे बौआ, एना कर, हमरा तऽ गोर लऽ कऽ चलल नहि होतै। तू जो जीजा के पछाड़ी पछाड़ी जो, कतौ कुछो कह ने लै। ठीक है दीदी, तू अच्छा से रही। हाँ, जो ओकरा समझा बुझा के घर लऽ कऽ आ। ओ बड़ जिद्दी है। आइए तऽ सार के कपार न झाड़ि देली ने तऽ फेर आइ उहे न कि हम भी ना आइ। कते टाइम लगबै छै? पतला पतला है खार एक टका पानि लागल तऽ के चलतै? प्यास लागल तऽ पियत नहि। हाँ, तऽ पीऊ ना भरि मन, पीऊ ना, हो जा। पानी पी जा, पानी पानी पी जा यार। अच्छा बुआ, त नहीं चलती हम, हम त नहीं चलती। तू करा गेल हमरा घरवाली के ठोकर लगाबे? अथी हमर घर उतारे पर लागल छ, घर उतारे पर लागल। तू कथी, तू कथी, कथी रे? एकदम मार के कर मार के सुन हम तो दे। कथी हम, कथी, कथी? जिंदा भगवान जिंदा। लगा लास्ट दिन हो तोरा, लास्ट दिन। छोड़ना, छोड़ना, दिखाई दे। लास्ट दिन ना छोड़ना, अब छोड़ना, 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 छोड़, छोड़ना। ये सार हमरा मार, छोड़ना, छोड़ना, चला पैसे लेहू लेहू ना कतल फेंक। सार हम भाई बुझबै, खून के नदिया बतवाय, खून के नदिया, खून के नदिया। छोड़ना हमके, छोड़ना। माय, ऊपर से गोर दुखाए। मर्दाबा के समझाबै समझाबै थकि गेली, तैयो बात नहीं मानलक, चलि गेलै। आ एक नंबर के पिता है, कोनो लफड़ा नहीं कले। पाऊ अभी तक नहीं आले, कतौ है? चललो नहीं होते जे अपनो से जाके देखते कथी करे, कथी करू। जीजा, अहाँ जे मार कर गेलियै, अहाँ शक्ति है ओकरा जरे से? शक्ति है क्या? ओइ सार के तो बुट्टी बुट्टी अलग कर देती। तू बीच में चल आ, तेतने के बीच में केना नहीं? अगर अहाँ के कुछ भऽ गेल तऽ दीदी केना रहते? दीदी केना रहते? उस सार हमरा बार बार हमरा फैमिली के टॉर्चर कर, छोड़ देबे ओकरा हम। चल चल, दिमाग में चलऽ पड़तै, बुझलियै? लगरा छड़ा एखन कोन रहै छै। माय के माय, एना बैसला से नहीं होते। केहनो तो नंगरेते नंगरेते देखऽ पड़ते कतौ है। बैठू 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 बैठू। कते मारि कऽ के ओकरा अंगना में उठा पटक करै छलो। मारे करती कि खून कर देती, जेल में चल जेती। आगे ठसकी, जीजा जाके ओइ जे मार करे छलो गा? मारे ने, उठा पटक सब कुछ करै छलो। आइए, अहाँके ओते समझेलियै, लेकिन अहाँ हमर बात के नहीं समझै छियै। अहाँके पास ओते ढौआ या जो ओकरा से लड़बै? आँय, आ उ ढौआ टौआ खिया के पुलिस के जेल में ढोकबा देत थुनमा में, तऽ की करबै अहाँ? कहू तऽ। तऽ कथी चूड़ी पहन के हम घर में बैठ जाऊ? एकटा बात कहू तऽ, अहाँ के जे कतू हो जैतै तऽ केकरा लेके हम रहती? ओहि सार के घरवाली जोरे रहती हम? तऽ हमरा किछु भेलै गा नहि ने, बचि गेली, भऽ गेलै ने। एगो बात कहू तऽ, अहाँ दुनू भैयारी लड़ै छियै, आब किनसा तऽ अहींके किछु भऽ जेती तऽ हम केकरा सहारा जीती, से कहू तऽ? के हमरा देखभाल करती हमरा बहिन के? हौ जीजा, दीदी सही है बात कर। ओना तू झगड़ा लड़ाई नहीं कर, बुझला? एगो बात अहाँ सुनि लियौ, हमरा माथा पर हाथ लगा कऽ क्रिया खाउ तऽ आइ के बाद कोनो लफड़ा ओकरा जरे नहि करबै। कैला हमरा क्रिया खियाबी छै? लफड़ा तऽ नहिए करे चाहै छी हम, लेकिन उ जे ओते अपने से लफड़ा करे तऽ छोड़ि देबै हम ओकरा? ताहि दिन देखल जेतै ने, लेकिन अभी फिलहाल के लागी क्रिया खाउ। ए तेरी क्या। अच्छा ठीक है, लू हम कह देली, क्रिया खा के कहै छी, आइ के बाद अपने से न जबै ओकरा से लड़ाई करे हम। हाँ, तऽ भऽ गेल। अहाँ पहिले अपन पीत पर कंट्रोल करू, बुझलियै? एते नहि पिताउ। ठीक है दीदी, उ बात सब छोड़, ओते झगड़ा लड़ाई नहीं कर। जीजा के कनी चोट लागल है, गरम पानी कऽ के चल सेक दे। कतऽ लगल है चोट? नहि लागल चोट हमरा, तऽ चोट केना लागि जेतै? का देखू, कतऽ लगल है? नहि लागल। या नहि लागल? कनिका से। अहाँ तऽ खाली झूठे बजे मन रहै छी। चल चल घर। गरम पानी कर, चलू तऽ घर सेक दै छी अहाँके। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।